ये खाना कते टेस्टी रहे ने। हाँ, उ होटले फेमस छै, तै लए टेस्टी। फेमस छै। हाँ, सुनू ना, आब एगो बात कहबै ने? कथी? अरे लाल लाल होठों पे गोरी किसका नाम है? लाल लाल होठों पे पिंगला तेरा नाम है। गो बाबू। भेलै। आ, बाप रे, हमरा तऽ मन तऽ खुश भऽ गेल। सुनू ना। हाँ। कब से दिल दीवाना था, कुछ मैं बेगाना था, हमने कई बार मुलाकात की है, आज पहली बार दिल की बात की है। गे my, गे my, हम ई की दिने देखार देख रहल छियै, दुनू नटुआ है रोड पे खड़ा। ए, सब तोरी वाली करिया। अब सुन ना, तेहन कोनो बात नहीं छै। बाजार जाइ छलै ने सामान लै ले। हाँ। तऽ हमहूँ जाइ छलियै तऽ एफ में गीत सुनलियै, वएह गीत के बारे में बात करै छलियै। ए तऽ एकरा नहि कहऽ पड़तै जे केना केना बात है, हम सब देख लेलियै आँखि फाड़ि फाड़ि कऽ की बात है कहि कऽ। नहि, नहि। बुझलखिन कि नहि? ओ से बात सब नहि है, देखो कनिया। हाँ। बूढ़ा आदमी उ सब नहीं ने ओना। हम देखै छियै, कतना बेर देखलियै कि घूमै छै जा कऽ बाजार में, जाइ छै खाय पियै लए तऽ। अहाँ जे सोचै छियै ने, तेहन बात कुछो नहि है। कुछो नहि है। अहाँ। ना वाह, हम तऽ कहाँ कुछो सोचै छियै, हम नीके चीज सोचै छियै कि जे तऽ बीच रोड पे गाना गाबै है, दुनटा मटकाबै है ई। कनिया। हाँ। पूरा भरम भऽ रहल छै, नहि बुझल? हाँ। मतलब नहि तेरे कोनो बात नहि छै। नहीं नहीं, कोनो बात नहीं, हम कहाँ कहलियै कोनो बात है, अपने उगलै छथिन, हमहूँ जाइ छी, कोनो बात नहीं है। नहि, अब तेहन बाते नहि कुछो रे कनिया। सरदुआ बुढ़बा, तोरा चलता से ना टोला समाज में हम बेइज्जती बेइज्जती भऽ गेल। अरे प्यार किया तो डरना क्या, प्यार। हाँ, रोडो बाट पे प्यार किया तो डरना क्या, ओकरा वजह से नाक कटा। प्यार में जे डर गेलै उ सार मरि गेलै। हाँ, पिंगला डरे वाला में से नहीं है। हाँ, तऽ अहाँ मर्द छी ने, तऽ अहाँके इज्जत के कोनो वैल्यू नहीं, हमरो के तऽ वैल्यू छै ना। चलू चुपचाप। अरे भाई, मर्द के आब इज्जत मौगी नहीं है। केहन छै ना, भरि टोला छिटतै यऽ। छीटो ने दियौ की हेतै? अरे ओकरा बदला से की हेतै? हाँ, बते तऽ बते। हाँ हाँ, प्यार करै छियै, करै छियै, करै छियै। अरे जरा दियौ, की भेलै? प्यार छुपता नहीं छुपाने से, तेरा आशिक हूँ मैं जमाने से। हाय, हमरा टेंशन होइ छै, एकरा गीते फुराइ। चलू ना। आ, चलू, टेंशन के हम सार जैरे से खत्म कऽ देबै। हाँ, लवली। बौआ, ये बौआ। हाँ। मेहमान। हाँ, कहू ना। कहलिए बौआ के तऽ गेलै? घरे में होते आराम करे, देखियो ना, फूल लगा देली आ पूरा घास पर। ए, मेहमान, फूल के छोड़ू ना, ओतऽ तऽ जुलुम भेल जाइ छै। जुलुम कथी भेलै गा? की कहू मेहमान, अहाँ के ससुर के किरदानी, उ मौगी नहीं है बिजली? हाँ। उ बिगड़ली मौगी ओकरा हाँ। संगे घूमै है आ टंडेली भरि बाजार छिछियाइत रहे। हाँ हाँ, हम बुझि गेलियै, ई बात सब हमरा नहीं कहू। कहियो गई महारानी के कहैत रहै छियै बुढ़बा के चक्कर चले है, तऽ कहैत रहे हमरे पर खाली भड़कैत रहे, हमरा हमर बात तऽ ओकरा सुहेबे नहीं करे है। ओ बाप बेटी के हमरा बात पर विश्वास रहे तब ना, अहाँ अपने से जाके कहियो। नहीं, अहाँ के बात पर विश्वास मेहमान? कामो काज के लागि कइरे दै छियै, तैयो रहै हुरपेटैत। बौआ, बौआ। हाँ भौजी। आय, एकटा बात कहू तऽ अहाँ की कहै छै, मेहमान के गप पर विश्वास नहीं करै छियै ना, लेकिन हम अखनी दुनू आँखि से देख के एलियै बुढ़बा के आ बिजली बिगड़ल ही मौगी के किरदानी। गे तऽ क्या- my. हाँ, हीरो हीरोइन नाच गाछ तर में की कहै छै गीत गाबै है। आ आबऽ दै छी बुढ़बा के तब देखेबै, माय मरि गेल तऽ रसलीला सुझै ओकरा, तनका घरे आबऽ दै नहीं छी। नहीं, कैला कतू कहबै, आबऽ दियौ, धूप अगरबत्ती लगा कऽ देबै पूजा। एक केउनी मारबै ना तऽ बाप से देखै भेंट छी, करा देखै देबै। छियै, देखै छियै। ओना कैले हुरपेटै छ? बढ़िया बात जखिनते हम कहियो तखिनते हमरा पर चढ़तै। एक तऽ घर जमाई बनल छै, ऊपर से चढ़ बढ़ के बजै छी कैला? हाँ हाँ, हम घर जमाइ छी ताहि दुआरे तऽ जे रौदा में सुति कऽ अचार बनल रहै छी आ तू घर में आराम करै छी, आ एगो बाप हो से दुल्हन खोजऽ जाइ हो। चुपचाप रहो, बेसी नहि बाजू। हाँ। के कथी लए ओना हुरपेटै छी अहाँ, आँय? अखनियो समय यऽ बौआ, बुझलियै ने, बाप के समझा लिअ, नहि तऽ लाबत घर में दोसर माय करि के। समझेबे करतै, खन के आबऽ दियौ ने तब हम देखबै छी ओकरा। उ मौगी एहन है ना, 10टा छोरा मुनसा के चुसैत रही। हम नहि चुसब जब अपन बाऊ के बेटी छियै अभी तक जिंदा, तिनका आबऽ दै छियै, अपन काम कर जाउ भौजी, अहाँ हम देख लेबै। होतै। ये सुन लवली। कथी? अतियाउ ना, कहलियै कनि अहूँ उजाड़ि दियौ ना। कतोर बाऊ के जान छियै कि करबै अपने, खाया पसैर पसैर के सुते से बुझाइ। ए, पहिले जो आराम कर ग। अब कहे लोग सब घर जमाए नहीं रह चाहिए, अपना घरे रहती नूने रोटी खैती, लेकिन निक से तो रहती, खुशी रहती। अरे बुढ़बा आबै ना तब देखबै चकरा हम, नहीं हम माय ले पठा दे। कथी भेलो लवली? चल ना फिल्म देख के। मर कोन फिल्म गई आहा कोन फिल्म मोटकी जने जब बिजली जने गेला हॉल में गिर जा हॉल में से। ए के कहल के तोरा एहन बात? तू हमरा एके गो बात कह, तू हमरा घर में रह देबा कि नहीं रह देबा? तोरा रखे के नहीं रहती ने तो हम घर जमीए रखती मेजबान के हैं। हाँ तो तैयार राख के मन रह, अभी तोरा नया नया बहू जे भेटे छौ ना तो घर में लावा के मन कर छ बेटी के बिलगाबा के। हमरा बियाह करे के रहती तो हम जवानिए में करती है ने। तो करे नया नया मौगी छोड़ जने घूमे छा खानता। नहीं नहीं नहीं, आ बाबू के जवानी में आ बुढ़ारी में तो कोनो फर्के नहीं देखे छी हम। तू ने मेजबान हैं? कैसी सही बात कहे है ना? रुको ना, तोरा पैसा बेसी भ गेल ह, लुटबै छा छौरी पर मौगी पर। हम जे ओहि दिना कहने रहली बाबूजी अहाँ के टोला पड़ोसा में गलत संदेश आ रहल है हमरा कान तक, तो कहे नहीं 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 ओहन कोनो बात नहीं बोलू। चुपू न कर, आग में तेल ढारे छी तो। तो ठीक है हे गई लवली, अभियो जे तोरा कहल कनु गलत बात छै। देखा बाबू, हम कह दे छै बेसरा मुंह नहीं खोलाबे, नाप से ना बजा लागी, गंदा गंदा हरकत करे पर है खाली बूढ़ भ गेलै नाक लगले। आइ गई अब तू हमरा कथी कहबा? बेटी भ के तो सब बात कहिए देला, बेइज्जत कइरे देला। तो बाप भ के तू रामलीला करे छ, रसलीला से कुछ नहीं नहीं जमाई घर में बैठल है आ मौगी के लऽ के कोन कोन गाना गाबै छल भौजी जाइ छै ने कह। कोन सार के बेटी कहल गौ गाय? ए, कोन सार सार? बेटी हम कहै छी, हम कहै छी। बाबूजी दोसर के गायर पर हमें कते छमकै छी अहाँ। ए सार बेटा के कोनो औकात नहीं है सेहो हमरा बात कहिए। तो तू गलती कैला कैला से सार बेटा तोरा बात कहै छौ। हम कोनो गलती नहीं कलिए, तू ही सब रह, हम जाइ छी तोरे घर तो तू ही संभाल ले। केकरा लग मौगी ला? है जो। बाबूजी रहू ना, ता छोड़ ने दियो, जाय दियो, कतू अपन बियाह शादी कर लेते अपन घर बसा लेते। तो ई पूरा जमीन तोरा नाम पर भ जतौ तैला। तो कथी भ गेलै अपन कहियो ने पत्ता कहीं चले। आइ ने काल्हि मरे जेते, ओना तो बुढ़वा के चाल ठीक नहीं, कतौ तो चोर देते आदमी पकड़ के। हमरा बेटी जमा भ के एहन बात कहते हैं? जब सब गाम के लोग बुझिए गेलै तो हम बिजलो के किया छोड़बै, हम आनिए लेबै, जकरा जे करे के छै करतै। चलू ना, अब घर में तो कोई तैयार नहीं केने हेतै, लेकिन अपने सबटा तैयारी करे पड़तै स्वागत वाला। ए हाँ बाबा रुका ना, बड़ झटक झटक भाव छ। ई मौगी के हो? हे मौगी नहीं गई, माला ताला पेरने छ, बियाह केल ह तोहर दादी जे रहौ ने अहाँ। तो मरि गेलै तो बुझी ओकरे अपडेट के लिए बियाहे जखा छै। हां बियाह खोलल ह दादी हो तो पोती छियै हमार। हां या जे ठसकी। ए बाबा आँय। भोज तो खिएबह कि नहीं? भोज हाँ। अब विचार करबै, देखै छियै की केना होइ छै घर गेला बुढ़वा के बाद। भोज तऽ खियो पड़ता, नया दादी है तो। खिएबो खिएबो खिएबही? हाँ। हैं, दादी छियै हे बौआ गे, भोज अखन नहीं खिएबौ तऽ तोरा जे काका हेतौ तऽ भोज खिएबे करबौ की। कतऽ हम जाइ छियौ? अच्छा होते तू हे हाँ। अपने गाँव के बौआ छियै ठसकी। गाँव के छियै? हाँ गाँव के छियै। अच्छा। चलू चलू। सुनै जा जाओ, सुनै जा जाओ ताजा खबर, आइ के ताजा खबर सुनै जा जाओ, पिंगला बुढ़वा फेर से बियाह कऽ लेलकै। के my के my, Pingla काका बियाह कऽ लेलकै। हम बुझै छियै उहे मौगी से बियाह केना हेतै, जाइ छी देखै लए। काम करत करत अब हमरा जान जाइया, हमरा ससुर में बड़ा मानदान होइया, हमरा ससुर। हमेशा सुन अपन ससुर के खिस्सा तू। हाँ? तोर ससुर फेर से बियाह कऽ लेलकौ। कऽ लेलकै? हाँ। तब तऽ जाइ छी हम डीजे बनाबे ला। कथी? डीजे बजेबै, गाना बजेबै ओहिमे, आ तब हम अपना घरवाली के नचेबै। गे माय गे, केहन तू पीसा छहो? आ बड़ बढ़िया छी बौआ, जब हम अपना घरवाली के कहै छली किछो तऽ एके टांग पर नचै छलै। डीजे बजेतै बाबू के बियाह भेलै तऽ। हाँ। डीजे बजेबै आइ? तऽ कथी हम अपन खुशियाली मनायब ने, हमरा ए, कने खुशियाली मनेबै ना तऽ रोड पर जाओ, रोड पर अहाँके जगह है। कैला हम अपन अते दिन काम करलिए घर में, अखनी खुशियाली मनबे के टाइम हम जाओ दौड़ा पर। हाँ, या। ई, बियाह कऽ के आबे एगो मोटकी मौगी के लऽ के। के माय के बर्बाद आओ कऽ तीन देलकै। बाऊ, आओ जल्दी बाऊ। ए? का- सबके लात अभी लगतै ना, उनटि जाय। हुआ तऽ हुआ तऽ अबै है कऽ। हे बौआ, आई जरा तू नचिए की? आ, तू कैला तऽ खुश छ? देखी बुआ, हम खुश कैला छिए? कैला? हमरा नया साउस हैत ने तो गे ई ससुर हमरा लात मारे आ, आ बहु जूता कखन तो काल मारे आ, ऐसे बढ़िया हमरा तो बेटा जाखिल तो कम से कम मानदान तो हाथ नहीं घर ने। ए, मानदान हम देखै केना होय चप्पल खोल के। आ वो अहाँ से नहीं हमरा करबो क्या, हमरा सासू माई होबे है नाम नाम। जुतियत्ते आगे बाप, जुतियत्ते सीधे। ए, लड़की। या ये ले। गोर लगे छी सासू माँ। खुश रहो, खुश रहो। ये ना जो सासू माँ, सासू माला जाइ छै। है गई? आउ माँ। कभी नहीं ना करती गई। आइए ये लाज भी जो है कि नहीं बुढ़वा से बियाह के लिए? प्रेम करे छी त बुढ़वा से बियाह करे के लाज कथी के? ये दैया बुढ़वे से प्यार करे दूर जो कते नीक त है, कते नीक है के मुंह छुपा के गेलै बियाह दिया। है गई? बाप रे, देखियौ। बुढ़वा बुढ़वा करे जा। आई हो तो तोरा लाज नहीं, बेटी के बियाह भ गेलै जमाई है घर में आ तब तू बियाह भेल मौगी के। बौआ अब बौआ। हाँ ठीक आब केली तऽ बाबूजी। भोज खिएबै। तू जा भोज खाइ छी कहा दूना। एते दिन से कहै छली तऽ अहाँ सब तऽ विश्वास नहि केलियै। हे हे ई भोज नहीं खिया था हम, लेकिन खिएबे करब, टेंशन नहीं लिया। लाबो तऽ बाबू हसन का भोज खिएबै। नहीं अब वो नहीं ए थोड़ी घर हमर छे तोहर रे, बुझली ने? आ मुंह चियार के चेरा जे भोज खाइ ले। चाचा अपन निर्लजपन के अथी करिए देलियै प्रूफ ना जे हम निर्लज छी कहि के। हाँ। पति अहाँ नहीं छी निर्लज। हम तोरा नहीं जाइ छी नाचै ले रोड पे बियाह कर के ठेरानी चला जाइ हमरा छियै। दम छलै त हम बियाह क लेलियै। हाँ हाँ एहन छै कि से अपन साई के छोड़ के बुढ़वा साई ले ले। ए तोरा के बदल को दिन बुलाल मेहमान ला, चल पास आ घर से निकला अब। हाँ हाँ आब लाज होय त हमरा आउट करतै ना, आ ओना हम निर्लज पति के घर में रहबो नहीं करै छी। त जाओ ना ता के कहिया रहै ले। अरे। आई हो बुढ़ारी में आउट बेसी इंग्लिश सिखल रहा मोटकी जना बियाह क के। हे छौड़ी। बेटी छै, बेटी जकाँ रह। या मोटकी कत के माय हे भाई, के छै। हे, हमर कनिया के कुछो के बदला ले। अरे हमरा 9 महीना कोख में मुंह रखना है कि जे ऊपरी भगवान लाई से। तो जो ओकरे लग, ओकरे लग चल जो तू मरी। जा ना ई मोटकी के लख जा, हम माय तो जाओ। माय हमरा ई चांदी के सिकरी दऽ देब। अहाँ तऽ लिअ ना, अभिये दऽ दै छी। अच्छा कथी है कथी है? माय ई तऽ कथी? देख बा हमर मत्था संग के छाप। एहि मोटकी के तू घरे दऽ आबे कि नहीं? घर से निकाल जल्दी। कत? घर से निकाल। नहीं जते। तो हम दुनू कतऽ रहबै? तू ओकरा लग रहबऽ तऽ। तोरा जाय के जाओ तो जो जो नहीं चाहिए हमरा। नहीं नहीं बाबूजी। तोरी के बाबूजी ओकताव ने, हम दुनू के कतौ एडजस्ट कर लेबै, अहाँ दुनू के कते दिक्कत फट फट बजने है तो। कनी दिक्कत नहीं होय देबै तऽ। बेटी जमा नहीं हो रहा हमरा नहीं दिक्कत है, कनिया भेले भऽ गेलै चलू ए। हम गए लवली दीदी, कुछ तो कर। कुछ तो दिमाग लगाबही पड़तै, एकरा जने हम थोड़े रहबै घर में बुढ़बा आई मौगी जने। हम दिमाग लगा दू? रह दही तू, रह दही, साई के नाम पर कलंक छै, रह दही, हम अपने दिमाग लगा लेब। चल घर में जाओ भाई। हमहूँ जाइ छी। आ कनी बाबूजी के पूछे लै छी कुछ। बाबूजी आय ए नहरियाओ ना बाहर। कथी भेलै मेजबान? कहलिए भोजो भात करबी कि ना टोला पड़ोसा में? अरे भोज बादो में हेतै, अखनी हमरा कनिया से बात कर दी है जाओ। कते बोल बुद्धि काहे का भोज खाए ले? हां आय जो संपत्ति जे रखने छलै ना अरेज का हम हाँ। सेहो बुढ़बा ओकरा नाम पर कऽ देतै। कनि दिमाग लगो ना दिमाग। रो बे बात तऽ ठीके कहै छी यार। खाली ठूसी पर ध्यान दियौ मतलब नहीं। नहीं नहीं अहाँ दिमाग लगाओ, हम पछाड़ी पछाड़ी दिमाग लगाओ। घुस न मत आइ जो ने घर में। नहीं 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 नहीं